ने हवा पैसा बैंक में से कहिया जाबै पैसा लाबऽ? हाँ हाँ, अब निकालि लेबै ने, अब समय तऽ आ गेलै, अब काल्हि जाइ छी निकालि नहि लेबै। जाबै तऽ फेर पैसा वही जे पुगि जेतै। नहि पुगतै, जाकऽ हम काल्हि लऽ अबै। हाँ, जल्दी जाओ लाबऽ। कामो है एकदम। काका। पैसा के। हाँ बुआ। केना दै छै पाउरोटी? पावरोटी? हाँ। 10 रुपये की 20 रुपये? 20 रुपया है। लाओ देगा। पाइ लऽ आउ। अच्छा, लऽ अबै पाइ की? दुकान के सामान भरि देबै दुकान में। हाँ, अच्छा। देखरगर लगतै बढ़िया। हाँ, भरकदार लगतै। लेकिन बौआ, एहि बेला में तऽ कनिका बेसिए पाइ पठेने है, ठीक? पठेने हवा? हाँ, बैंक में जबै पैसा लए। कते धोआ पठेने हवा? 90,000। 90? हाँ। आइए 4 महीना में इतने पठेने हवा? अब की करबै, ओहो दऽ देलक। काका, बिस्कुट नहीं ना? बिस्कुट? है कि? हाँ, है की। तो दुकाने है तो बिस्कुट नहीं रहते? बड गरम लग। कागो लेबा, कागो? दियौ ना जल्दी साने। एके गो। फिर तो छोकी रहे। हाँ है फिरता। फिरता है कि? फिरता दऽ दियौ। ला बोले। कोई नहीं है फिरता। फिरता कोन में है? या ये। अच्छा, आबऽ दै छियौ कनिका, कनिका दे, आबऽ। हाँ, जा। कनिका। लऽ बाबू। जइया। दऽ देबो पैसा। हाँ। हाँ, आ सुनू। हाँ। भूखो प्यास लागि गेल। भूखो लागि गेल है। अब कनिया के कहियो ना। कहाँ गेलै? बजियौ ने कनिया के। कनिया। एकरा भूख लागि गेल। कनिका। ए, कहाँ गेलै? आबऽ तऽ, पानि लेने आबऽ। प्यास लागि गेल है। भनसो भेलै कि नहि भेलै? भनसा भेल? हाँ, भऽ गेल। गर्मी के समय है, छन सुनू छन ना। प्यास लगी छै। कनिया के जे बैठा दियौ, अपना से चलू खाना खाए। तो बैठा। चलू, बैठा दुकान बैठ के पर। सुन। आ बढ़िया से चलैहा। बढ़िया। पूरा भरि देबो दुकान के। हाँ, भरि देबै के। भौजी, बालवीर दियौ तऽ। कथी लेबै? बालवीर। बालवीर लो। एते गर्मी लगी भीतर हो बा। केना रे बुढ़वा बुढ़िया बैसल? कहै छी पैसा लऽ जेतै बैंक में से छोड़ा के, सामान सब घटल, दुकान में सब खाली खाली हो गेलै। भौजी जी। कथी लेबै? आ भौजी, काका कहाँ गेल है? गेलै घरे। कथी लेबऽ के अहाँके? लेबे के है कि? तऽ कथी लेब, बोलू ने जल्दी। कथी सब रखै छी दुकान में? अहाँके नहि देखाई दुकान में कथी राखाई या कथी नहीं राखल से? खाली पाँच के बुझाइया। तेना बुझाइ जे अथी पहली बार आयल छै दुकान में, तेना बोलै छियै। बराबर अबै छी। काका ना हवा? गेलियै घरे खाना खाए। घरे हवा? हाँ। भौजी, एगो बात कहू? कहली है, दुकान दुकान में कहाँ हवा बेसी सामान सब? हाँ, अखन पूंजी कम भऽ गेलै आ बुढ़बा के कहै छी जाय लागी तऽ जेबे नहि करी, सामान सब घटि गेलियै। कहली, दुकान बेचबै। है, अहाँके के एहन बात कहलक? ई एगो छोरा कहलकै जे बड़ू बड़ी काका के दुकान बिक्री में है। है, चुपली कि नहि चुपली? ना ना, चुपली कैला? खराब बात कहै छी, बिक्री में सुन लिया। कथी बिक्री में सुनलियै? अहाँके ओहना कान में अथी होइए, अहाँके बड़ हे। हमरा ढेरी पगला थूकै छियै। रोड है। रोड है, साफ सफाई करै छी हम, अहाँ थुक थुक करै छियै। रोड पे फेंकै छियै। उठो, दोकान पर आयल आ भर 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 बजी हबा। दुकान हवे तो लोग आबे करत ना। जते के औकात न बा, ओते के बाते बे करे। कते के जमीन हवे? केतना के अहाँके कोन मतलब है? उठलिए? उठबे करब कि। बताउ हम अपना ससुर के अखने। ससुर के, ससुर के बजाबे तो कथी करत बुढ़वा? हमरा लाबो करत। ठीक है, हम बजाबै छी। कई हजार रुपया रखने है बुढ़वा? आँय, अहाँके कथी के? एकरा पैसा के कोनो कमी है जे एकरा से पैसा लेतै? अपना लागे हबन करा, दोसर के चलल पैसा लगाबे। चीन के बात करू भौजी। कथी? कथी छी जे अहाँके हम चिन्हू कोन प्रधानमंत्री छी बियाह कऽ के आयल आ छोड़ा अहाँके भाई जा कथी कहै छै अहाँके घर वाला जे विदेश से से तऽ यहाँ बुझिए अहाँके केला कोर काटे कि अहीं लेखा है जे अथी घर गामे गामे घूमल घूरी है कमाई न खटाई है। विचार करू। है उठे उठो ना दुकान पर से भे भे करी हब भाई पाइ के ओते तऽ कोनो जोर से इज्जत नहीं नहीं ओते जोर से यहाँ कैला बस बोले छी। हमरा नहीं चाहिए यहाँ सन के कस्टमर जाओ अहाँ सन सन बहुत अभी है बहुत जाएगी। ए दुकान खरीद लेब नहीं बोलू। ओते जो काज है दोकान खरीद ले रे पहिनका पैसा बाकी से देनही नहीं छै लाज बीज होबे नहीं करै छौ। काका का घरे में ढला है। रे घर में नहीं रहब त हम वन में रहब। वन में रह हैं एने आबै छै अथी दोकान में। इन्नी घूम ना लाला डौआ। काका ढवा दे देबा रुका। आ एखन के ना बोल ढौआ धऽ कऽ जाउ। कथी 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 कहै छलो ई से? दुकान सुधे खरीद खरीदते जमीन हो। नहीं से कथी कहब कहब? नहीं नहीं काका से से नहीं कहली हा काका से दे हमरा काका सुना ना ओहने आयल छलै घूमे फिरे हम ओहने हमरा औकात है के बोले। अरे तू कनिया झूठ बजतै? हे, तू घरे किनै छी आ कथी दुकाने कहै किनै छी? जमीन सीधे अहाँके दुकान किन लै छी कते के बोलू फटाफट। रे ला पहिनका पैसा ला। अरे काका सुना ना निकाल पहिनका पैसा। देख ओहन ले ऊँच के जे बात बजबै जा तऽ अइहे नहि कहियो। ये सुन ना काकी वो बात कहाँ कहलियो भौजी के सुने में आ भौजी। नाचबो कथी छु अथी ई होय ठोकर बा। सुन ना लाज होइ छौ तऽ 15 से 85 रुपया हमर जे बाकी से दऽ दे अभी। आ कहलियै जे बुढ़बे के हमर बुढ़बे ले लेब हमर 3000 रुपैया। से कहै छलै। ये ला तऽ सट। बाप रे रे। ये चल ला तऽ। तोर कहिया 3000 लेने छियौ हम? कै ले ले छियौ? कथी के यहाँ के घर वाला बियाह केलक आ चल गेल विदेश। बाप से रे कहै छलै रे काय काका काय देखियो हम बाजू करै छै तोरा मारते मारते ठीक कर देबौ तोरा। हैं? मार बेगर है जे चटाई मारू ना। हाथ उनार देबौ से कहै छियौ हाथ उनार देबौ। काका तू खाई हाउ तू कते बड़का बड़का बात बजै छै। नहीं नहीं बोल आई के बेटी कहै छी कोरी पुरजा नहीं बदली तू खाई हो काका हो। पहिनका पैसा तोरा 15 से 85 रुपया ला तोड़ देबौ। तोरू तोरू तोड़ देबौ हाथ हम कहि दै छियौ। अरे पैसा ला। सूट बूट पेर के आयल ना तऽ गिरी झाल। काका हो सट को रहते तऽ हमरा सट निकाल पैसा हमर। रुपया कथी? नीचा से ऊपर निकाल पैसा हमर। फाट गेल हो टूट गेल हो काका गोर लगै छी हो। तोड़िए देबौ तोरा से हम कहि दै छियौ। मारू नहीं तोड़ दू हमरे गलती। हमरे गलती उल्टे गलती। निकाल दुकान दुकान में आके उल्टा सीधा बात। चल भाग यहाँ से। आबा नहीं तू दुकान पे। भाग हमरा दुकान दुकान से। पर हमरा अइले तऽ से कहि दै छियै चल भाग। कभी नहीं आइए। उल्टा सीधा बाजा अभी हम। उल्टा सीधा बेटी पुतोह ला पहिनका ढौआ बाकी से दी ही नहीं सके सर बड़का आदमी बनत रही रे साला रे लाज तो पैसा दऽ दिए हमर। बड़का आदमी बनी हवे। हाँ बड़का बड़का हम कहै छी एहन आदमी के सामान के ला दी उधारी है। ई अच्छा। दऽ दै छै। अच्छा छोड़ि दह कनिया की भेलै आब कथी कहै छी? कथी नहीं कहै रहै छै घटल रहै छै तऽ अबै छै हो काका घटल तऽ इहे हो दादा कहै छै। फ्री के आ दोकान नहीं में। रहली तऽ केहन केहन बात बजै छलै नहीं कहत। तू खौहर है। ओकरा ओते गुड़ा के दुकान में गाँव खा में। लेने है। अब तो ओकरा बोखारो मंगते 1 डिग्री तऽ नहीं देबी ओकरा। नहीं जा तू घर में। जा घर में जा। आब कनिया के दुकान में नहीं बैठा दियो। ठीक कहै छी अहाँ। अपने दोनों गोरा हम जाए तऽ यहाँ बैठब अहाँ बैठब तऽ हम जाए। ठीक है बैठू। हाँ बढ़िया बात कहलिए। हाँ आब अपने दोनों गोरा ओकरा नहीं बैठा दियो। बेटी पुतोह के ताला मार दुकान देबै। बेटी पुतोह के दुकान में बैठाबू नहीं होइ छै। नहीं नहीं देखै छियै केहन केहन लफंगा सब आ जाइ छै। आ जाइ छै तऽ नहीं।